अहीं सभक फरमाइश छलए जे पंचमी आओर मधुश्रावणीके भारमे की सब जाइ छै, ओकर एकटा अलगसँ वीडियो बना दियौ। तऽ सब किछु सासुरेसँ जाइ छै। जेना कनिआँके एक पल्ला साड़ी पूजै लेल, एक पल्ला लोढ़ै लेल तऽ सनातनसँ जाइए, आब लोक बेसियो दै छथिन। आओर लहठी सिंगार पटारके हर एक सामान, एकटाके खाय पीबैके सबटा सामान सासुरसँ जाइ छै। आ खाय लेल थारी, छिपली, गिलास। आओर अहाँके गौरी बनाकऽ, 5टा विषहारा बनाकऽ, 5टा मैना पत्तापर विषहारा लिखिकऽ, 5टा केरा पत्तापर विषहारा लिखिकऽ, एकटा डालीमे फूल सजाकऽ, औंकरी फुलाकऽ, ओहिमे बादाम आओर खेरही दुनू आओर खोँइछ बान्हिकऽ, एकटा कथा सुनै लेल मोटरी बान्हिकऽ अहाँके, आओर एहिबात पुरहर, जतेक एम्हर विध विधान पूजा पाठके आओर होइए, ओतेक कतेक विस्तार करब। सबकिछु फेर चूड़ा दही भार दौड़, अहाँके एहिमे मिठाइ अलगसँ गौरी नैवेद्यके बादो जिनका जतेक सामर्थ्य रहै छनि से अपन सौंठै छथिन, दै छथिन। आओर मधुश्रावणियोमे अहिना सबकिछु फेर जेतै, बस कनिआँके साड़ी ओहिमे जिनका जतेक होइ छनि, 5 पल्ला, 7 पल्ला, 9 पल्ला से जेतै। समस्त परिवारके कपड़ा जेतै। कनिआँ लेल गहना सेहो मधुश्रावणीमे जाइ छै। आओर सबकिछु जेना पंचमीमे कहलहुँ तहिना फेर गौरी बनाकऽ, ओहिना विषहारा बनाकऽ, हर एक चीज जतेक जिनका शौख मनोरथ रहै छनि साँठ जाइ छै। मधुश्रावणी पेटीमे बहुत बृहत्सँ साँठ जाइ छै।